अब यादव समाज खुद ही आपको बताएगा जी हाँ कौन सपना में आता है आपके। और प्रतिक्रिया दीजिए भाई, आप लोग कहाँ हैं हरिश्चंद्र जी का औलाद लोग, आप लोग प्रतिक्रिया दीजिए भाई, उठिए देखते हैं कौन कौन देता है प्रतिक्रिया। अब दे पाता है कि नहीं दे पाता है। क्योंकि भरी सभा में मंच से किसी यादव की बेटी सपनवा में आती है, बेइज्जत किया गया है यादव समाज को, तो अब कहाँ है वो? प्रतिक्रिया दे दीजिए। अरे खेसरिया तू नहीं सुधरबै ने, हैं? जा तू लात जूता नहीं खेबै, नहीं सुधरबै, हैं? एते नीक नीक यादव भाई सब छै, हुनको सबके अहाँ तू बहका के चाहै छी जे मतलब लड़ाइ झगड़ा हुए, हैं? इएह छी तू ट्रेंडिंग स्टार रे, हैं? वो खेसारी को टारगेट करके ही कहा, बट ठीक है, लेकिन यादव समाज के लिए बोला है। आप खेसारी को बोल देते, खेसारी को बोल देते तो शायद समझ में आता, लेकिन आपने टारगेट खेसारी को किया और पूरे यादव समाज को बेइज्जत कर दिया मंच से। अब यादव समाज ही आपका देखेगा। वाह, यादव समाज तो देखबे करते हैं। यादव समाज में तू तो मूर्ख छे, यादव समाज में आइ काल्हि बहुत पढ़ल लिखल आदमी सब छै, बुझले ने? ओ लालू वाला जमाना बिसरि जो। एखन देखै छियै लालटेनो पार्टीमे तेजस्वी छै, आँय? जमाना बदलि गेलैए। तू जात पातके राजनीति लए कऽ, अरे तू कलाकार छी कि तोरा नेता बनबाक छौ रे? आँय, नेता बनबाक छौ तऽ छोड़ि दही ने कलाकारी, नेतेगिरी कर। जातिवादके राजनीति, गन्दा राजनीति फैलाबै छै, आँय? तोहर बहकावामे नहि एतौ यादव भाइ सब, बुझले ने? वो कुछ गड़बड़ हो गया था अभी, तो सॉरी, संपर्क टूट गया सबसे, बट कोई नहीं, ऐसे ही प्यार। और ये गाना मेरे दिल के करीब, बहुत बहुत दिल के करीब है। और कितना बताऊं, क्योंकि मैं इसको डेली एंजॉय करता हूँ। पवन बाबा ने बहुत खूबसूरत लिखा है इसको। अरे फलनमा के मौसी आ चाची के बाछी सपनमा में आती है, हैं? शुरुआत तो तू करे छे रे। अभद्र गीत सब गाबै के शुरुआत तोरे लग से होइ छौ। ई अभद्रता के गीत सब गेनाइ छोड़ि दही तू, बुझले ने? सब यादव भाई तोहर वीडियो देखै छौ, बुझले ने? ई आब गीतो सब देखै छौ, एते गन्दा गन्दा गीत सब गाबै छै, कियाकि आब सब पढ़ल लिखल छै यादव भाई सब की, सब सुनै छौ गीत। एते गन्दा गीत सुन गाबै छै ने, ई सब बन्द कए दही बाबू। भोजपुरी गीत संगीत के आब लोग गलत नजर से देखै छै तोरा वजह से, बुझले ने? सुधार कर, समय छौ, नहीं तो समय निकल जेतौ। अरे मैं आप सबका भाई हूँ भाई, सुपरस्टार और कौन सुपरस्टार नहीं है ये कोई मायने नहीं रखता। हम आपके दिल में रहते हैं, हम आपके भाई हैं, ये हमारे लिए मायने रखता है। हम एक इंसान पैदा हुए हैं और इंसानी अगर रहें तो शायद बेहतर है। कलवा गलती करलकै, माफी मांगि रहल छै, आ एक बेर नहि दू दू बेर लाइव आबि कऽ माफी मांगलकै ये, बुझली? हालाँकि ओ कहै छलै अनुपमा यादवके, लेकिन यादव जी के बेटी ई कहि कऽ बहुत बड़ा गलती केलकै कलवा। ओकर माफी मांगि रहल छै, सब आदमी मिल कऽ ओकरा माफ कऽ दे। आ तू राजनीतिक रोटी सरिया नहि सेक, कहि रहल छियौ, कलाकार छै, कलाकार जेना रह, बुझली ने? कलाकार छै, कलाकार जेना रह। कलाकारिए से तोहर नाम भेलौ हँ, कलाकारिए से तू एते नीचाँ से ऊपर गेलही हँ। लोकके भावना से तू ऊपर गेलही हँ, कियाकि तू गरीबी से गेलही हँ, तैं लोक तोरा पसन्द करलकौ हँ। तऽ ई चीजके बनाए कऽ राख, बुझले ने? एहि जे तोरा आगाँ पाछाँके छौ दलाल सब, दलाल सबके बातमे नहि रह, अपन बुद्धि अपन दिमागसँ काम कर।